मिथिलावासीके हमर प्रणाम। पेज फ्रॉम मिथिलामे अहाँ सबके स्वागत है। गेल छी तऽ चलू फ्रेश होइ छी, ब्रश करै छी, फेर स्नान करबै, कियाकि आइ शनि छै तऽ मन्दिरो जाइके छै। आइ हमर ट्रेन सेहो अइ, मतलब कतहु हम जा रहल छी तऽ आइ ट्रेन सेहो छै। 5 बाजिकऽ शायद 52 मिनटमे ट्रेन छै। तऽ चलू ब्लॉगमे बनल रहू अहाँ सब। अहाँ कहाँ भऽ गेल छी रेडी? तऽ चलू आब चलै छी मन्दिर। चलै छी मन्दिर। आइ फेर ठंडा बेसी छै, देखबै छी अहूँ सबके। आबि गेल छी मन्दिर, तऽ चलू लै छी प्लेट। इएह छै प्लेट दुकान, लऽ लेलहुँ। इएह छै प्लेट। चलू, आओर मन्दिर छै शनिदेवके, तऽ चलू चलै छी मन्दिर। किछु नाश्ता कऽ कऽ आओर ताहिके बाद फेर कतहु जाइके छै, ओहिके बाद एबै तऽ मतलब पैकिंग वगैरह सेहो हेतै। तऽ बतायब नहि कि कतऽ जेबै, पूरा ब्लॉग देखियौ, अहाँके पता चलत। पैक भऽ गेल छै तऽ आब चलै छी, मतलब रेलवे स्टेशन जेबै अखन। चलू अबै छी, चलै छी रेलवे स्टेशन। सामान पैक भऽ गेल छै तऽ चलू चलै। अब स्टेशन आबि गेल छी रानी कमलापति, तऽ चलू चलै छी आब अन्दर आओर वेट करै छी ट्रेनके। ट्रेनके अंदर स्टेशन एक बेर अहाँ सबके देखबै छी। देखियौ कतेक प्रीमियम स्टेशन छै, प्राइवेट छै, बहुत क्लीन छै स्टेशन, बहुत ज़्यादा क्लीन। बहुत जोरसँ भूख लागल रहै तऽ अनलहुँ हेँ लिट्टी लिट्टी, बस समोसा नहि, सॉरी, बस लिट्टी। कऽ रहल छी एतै खतम। पार्ट 2 के अहाँ सब इंतजार करू, ई पहिल पार्ट छलै, तऽ चलू पार्ट 2 के इंतजार करू।